जय मिथिला जय मैथिली। हम संतोष समस्त मिथिलावासीके प्रणाम करै छी। एकटा हास्य रचना आशा करै छी सब गोटेके नीक लागत। चढ़तै टुनकी बा टुनकी पर, जे लोकके चढ़बै फुनगी पर, सदिखन पथने कान रहै छै लोकक घरक खिड़की पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर। बजर खसौना के बज्जर खसतै, मरै काल कियो नहि तकतै, छेड़ छेड़ भरतै केथरी पर, जे लोक के चढ़बै फुनगी पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर। लुत्ती लगौना आगि मुतै छै, रोग धेने छै खूब कुथै छै, अपन प्राण छै अपटी खेतमे, जीब रहल छै बुबकी पर, जे लोक के चढ़बै फुनगी पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर। नीक देहमे धरतै घून, करय पाप नहि अरजय पुण्य, अभग दशा छै कियो ने मेटतै, धिक्कार एहन के जिनगी पर, जे लोक के चढ़बै फुनगी पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर। जे अनका लेल खुनै छै खैद, धरतै ओकरे एक सए व्याधि, जे जोड़ि नहि राखय अपन समाज, ओ नांगट लोकक कोनो ने काज। हुलकै कुकराहा बुलकी पर, जे लोक के चढ़बै फुनगी पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर। मरै काल नोचतै जमदूत, अपन पूत सब हेतै कपूत, अदला काजक अधले फल, घिसियर कटतै भेल बेकल। कुही हेतै तखन भीतर, जे लोक के चढ़बै फुनगी पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर, चढ़तै टुनकी बा टुनकी पर। जय मिथिला जय मैथिली। पुनः सब गोटे के प्रणाम।